पप्पा। कहू बेटा। चंदा दियौ ने। चंदा दियौ? चंदा के बाबू से जाकर चंदा मांगबा कि हमरा से मांगै छै? अहाँके खाली एतबे पर ध्यान रहैया। सरस्वती पूजा नजदीक आबि गेल, ओहिके चंदा मांगि रहल छी हम। हँ, तऽ एना ने कहै जे सरस्वती पूजा नजदीक आबि गेल तऽ ओकर चंदा दियौ। तऽ ठीक छै, 11 गो रुपैआ लऽ लिहें आ सुन ने, रसीद कटवा कऽ दऽ दिया, नहि तऽ ओहो पाइ तू जेबमे राखि लेबै। 11 रुपया वाला से के पप्पा कहू की करै छी हम सब? की? अपना डायरी पर नामो नहि चढ़ेलो आ रसीद तऽ दूर के बात, अहाँ के नाम पर 5555 रुपया के छोरा सब रसीद काटि देलक है, कियाकि एहि बेर अध्यक्ष हमी हमरे बना देलकै या आ पूजो पर हमही बैस रहल छियै आ हमही 11 रुपया लऽ कऽ जेबै तऽ खराब नहि लगतै? अहीं कहियो, केहन लगतै लोक समाज के लोग में? अच्छा, ठीक छै। तऽ सुन ने, तऽ एगो बात बता हमरा। कहू, पूछू। सरस्वती पूजा जे होइ छै से किया लोक करै छै, कनि इहो समझा दे हमरा। सरस्वती पूजा ने, सरस्वती पूजा लोक एहि दुआरे करै छै कि इलाका के सबसँ बढ़िया टेंट गड़बाबऽ लेल, आ इलाका के धरती फाड़ डीजे मंगाबऽ लेल, जाहिसँ बुढ़वा सबके हार्ट अटैक आबि जाए, मरि जाए, आ इलाका के सबसँ बेस्ट, सबसँ बढ़िया मूर्ति मंगाबऽ लेल। हम तऽ इहो सुनलियै हन की? लोक भगवान के पूजा करै छै सरस्वती माता के विद्या दै लए। तऽ तोरा तऽ हमरा कोनो संस्था से नहि देखै छियौ विद्या छौ। पढ़े नहि छै राति के 2 घंटा? सही मे? हँ। केहन पढ़ै छै से तऽ हमरो बुझल है। ए, मजाक नहि करू, चंदा दियौ। तहन सब मजाक केने छियै हम। चंदा दियौ? हँ। अरे, चंदा दियौ, तू कहै छै जे 5500। हँ, तऽ ओतबे कटबे गेलक तऽ हम कहाँ ज्यादा कहै छी? ओते ओतबे दियौ तऽ जहन बुढ़वा सब मरिए जेतै, जहन डीजे फाड़ सुनि कऽ मरिए जेतै, हँ, तऽ केना तोरा हम ओहि ओते दऽ दियौ चंदा? चंदा दियौ से किया दियौ से ने कह। हँ, भरि राति डीजे बजाबै छै, अश्लील अश्लील गाना बजाबै छै, हँ, लोगोके परेशान के एकदम भाँगके लस्सी चलै छौ, राति भरि गाड़ि कुदकाबै छै, पाइके पाइ नहि बुझै छै, रुपैआमे पूरा आगि लगा कऽ रखने छै। हँ, कोन जरूरी छै ओते महगा टेंट लगाबऽके? कोन जरूरी छै ओते महगा? पहिले हमहूँ सब ने पूजा करी, हँ, एकदम शॉर्टकटमे, हँ, ताकि जनताके जनार्दनके परेशानी नहि होइ, हँ। अहाँ तऽ हमसब मजाक केने छी चंदा के नाम पर। प्रसादी मांगे तऽ हरदम चलि अबै छी, लेकिन प्रसादी, प्रसादी लै लए तऽ जाइ छौ तऽ दूगो दाना पकड़ा दै छै, दूगो दाना बुनिया के रहै छौ, एगो दाना केशोर के रहै छौ आ खोटि के कनिटा बैर रहै छौ, सेहो देखै छियौ। अगला बेर हम ही देने छलहुँ अहाँके एक बाटी। कार्यकर्ता सब तोहर भरि इच्छा खेबो करै छै, झोरा के झोरा लऽ लऽ के जाइ छौ घर पर। तऽ एगो झोरा घरो पर आयल छला ने, से नहि बुझल है? घर पे हम तऽ कहियो नहि देखलियौ हन। मम्मी देखलकै ने। हँ? मम्मी देखलको हन? हँ? जनता जनार्दन, सरस्वती पूजा होइ छै माता के पूजा करऽ लेल। ई महंगा डीजे बजेलासँ, महंगा टेंट लेलासँ, इलाकामे सबसँ बढ़िआँ मूर्ति लेलासँ नहि होइ छै। सबसँ बढ़िआँ अहाँ अपन दिलसँ पूजा करबै, ओतबे बहुत छै माताके लेल। दिलसँ बोलियौ, सरस्वती माता की जय।